बता दी जे जमीनी विवादके मामला रुकऽके नाम नहि लऽ रहल अछि। जिला भरिमे जतेक 100% केसमे देखल जाय तऽ लगभग केस जादा मात्रामे केस जमीनी विवादके छै। हमरा बगलमे जे मौजूद छथि हिनकर गाँव पंडौल प्रखंड अन्तर्गत ककना गाँवमे छै आओर ई अपन निजी कार्यके लेल दोसर क्षेत्रमे छलाह, तब हिनका परिवारके ऊपर हिनकर पड़ोसी द्वारा जानलेवा हमला कयल गेलै। बता दी जे 4 धूर 4.5 धूर जमीनके लेल एतेक बड़का जानलेवा हमला कयल गेलै जे हिनकर परिवारके सब लोग हॉस्पिटलाइज भऽ गेलखिन। 18टा टाका पड़लैए जे हिनकर आरोप छै, सदर अस्पतालमे इलाज चलैए। विशेष घटनाके जानकारी इएह लेब हिनकासँ जे की मामला छलै आओर किया एतेक बड़का विवाद भेलै। बता दी जे सब आदमीसँ आग्रह करब जे एहन तरहक विवाद 4 धूर जमीन जतैके ततै रहि जेतै, मगर आदमी जे एक बेर चलि जाइ छै ओ वापस नहि एतै। ई जे मनमे आक्रोश रहै छै से दोबारा वापस नहि जेतै। ताहि दुआरे जमीनी विवादके लऽ कऽ एहन तरहक घटना नहि करू। अहाँ सबसँ हमर चैनलके माध्यमसँ अपील अइ। विशेष हिनका सबसँ घटनाके जानकारी लै छी आओर ई खबर बनाबऽके एकेटा मकसद अइ जे प्रशासन निष्पक्षतासँ जाँच करै आओर जे दोषी छै हुनका ऊपर सख्तसँ सख्त कार्रवाइ करै। अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम अंजनी कुमार झा भेल। हमर पिताके नाम स्वर्गीय परमानंद झा। हम ग्राम ककना वार्ड नंबर 3 के निवासी छी। हमरा सङ्गे हम अपने कार्य करैत छी बेतियामे। एहि क्रममे हमरा काल्हि मजदूर दिवस छलै, अपने डेरे पर छलहुँ तऽ हमरा फोन गेल जे अहाँके बच्चा आओर बचियाके अहाँके पड़ो जे छथि नित्यानन्द झा, कृत्यानन्द झा एवं आनन्द झा, ई सब जे छै से अहाँ बच्चाके मारला है, पिटला है। आ एहि क्रममे जे छै से ओहिठाम जहन गेलहुँ तऽ हमर बच्चाके कपार फूटल छल। हमर एगो विनीत कुमार झा छथि, हुनका कहलियनि जे एकरा सबके हॉस्पिटल लऽ कऽ पहुँचू। हम अपने बेतियासँ मोटरसाइकिलसँ ओहि बारिशमे विदा भेलहुँ। आइ ओ साहेबके सेहो फोन केलिअनि पण्डौल, ओहो कहला जे ठीक छै जे जा रहल छथि, अहाँके जे छै से ओ देख रहल छथिन, अहाँके ओ अथी करतथि। ताबे तक हमर बचिआ आओर बचबा मधुबनी सदर हॉस्पिटलमे छलथि। हमर मित्र एगो अनिल कुमार सिंह छथि, ओ बेचारे आबिकऽ ओकरा सबके इलाज करेलनि आओर पुनः पण्डौल थानामे जाकऽ जे छै से साहेबके देखऽ देलखिन। साहेब जे छै से ओकर प्रत्युत्तरमे भेजने छलखिन आदमी। हम तऽ एखनो ओहि समयमे रास्तेमे छलहुँ। हम 7:30 बजे ककना गाम पहुँचलहुँ तऽ देखलहुँ जे हमर बच्चाके कपार पट्टीसँ बान्हल अइ एवं बचिया जे अइ से सेंसलेस अवस्थामे अइ। पुनः फेर ओहि पानिमे हम दबाइ लऽ कऽ फेर सुइ सारा सब केलहुँ आओर बच्चाके सी टी स्कैन कराकऽ पुनः एखन दरभङ्गासँ अबै छलहुँ हेँ तऽ ई अहाँ पत्रकार लोकनि हमरा समक्ष अयलहुँ हेँ। हमर अहाँ सबसँ इएह विनती अइ जे हमरा जे छै से न्याय अहाँ सब दियाउ। देखियौ, प्रशासन पर पूरा भरोसा उम्मीद राखू जे ओ सचके साथ हमेशा खड़ा रहथिन। जिला प्रशासनसँ हमरो इएह उम्मीद है। आओर हम अहाँसँ जानऽ चाहब जे ई घटना भेलै किया, जे मतलब एहन तरहके ई जमीन 4 पुस्तसँ हमरा सबके बँटवारा नहि भेल छल। ओ जे हमर पड़ोसी छथि प्रभाकर झा, वएह सब हमरा 4 धूर जमीन दरवाजापर देने छलाह, देने छथि। आओर ओहि 4 धूरमे आगेसँ जे छै से जबरन ओ कब्जा कऽ कऽ राखऽ चाहि रहल छथि। तऽ हम कतेको बेर कहलियनि तऽ हमर कोनो बात नहि सुनै छलथि। सुनि रहल छथि अपन पोताके उपनयनके क्रममे सारा सम्बन्धीके बजा कऽ अपन बेटा भातिज सब मिलकऽ हमरा बच्चाके मारलनि हेँ। इएह थाना पर गेलियै, आवेदन देलियै, थाना द्वारा की आश्वासन देल गेल? थाना द्वारा आश्वासन इएह देल गेल एवं ओ कहलक जे बच्चाके कतेक टाका पड़ल हँ, तऽ हम कहलियनि 18 गो टाका पड़लै हेँ। तऽ कहलनि जे ठीक छै, आओर ओ केस दर्ज केलनि हेँ। अब की चाहै छी जिला न्याय चाहि रहल छी। जिला प्रशासन से की कहऽ चाहै छी हमर चैनल के माध्यम से? जे हमरा अहाँ सब न्याय दिया दिअ, भऽ गेलै, हम एतबे। देख सकै छियै जे एकटा परिवार के, जे एकटा परिवार में दूटा महिला के ऊपर एहन हमला कयल गेलै जाहिमे अहाँ विजुअल के माध्यम से देख सकै छी जे हॉस्पिटलाइज भऽ गेलखिन। आओर हिनकर जे पुत्र छलखिन हुनका 18टा टाका पड़लैए, हॉस्पिटलमे एडमिट छथिन, दरभंगा से पूरा इलाज चलि रहल छै। आब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि प्रशासनके आदमी तक ई सन्देश जाय आओर जतेक जनता छथि हुनको तक ई सन्देश जाय जे जमीन जतयके ततहि रहि जाइ छै, मगर ई विवादके वजहसँ एकटा परिवार बिछड़ि जाइ छै दोसर परिवारसँ। आइ जे अगर हुनका किछु भऽ जाइ छै तहन के जिम्मेदारी लेथिन, हुनकर परिवारके भरण पोषण के करथिन? ताहि दुआरे आग्रह करब अहूँ तमाम जनतासँ, जतेक दर्शक छी, जे जमीनके कारण कोनो एहन तरहके झगड़ा लड़ाइ नहि करू जाहिके वजहसँ परिवार बिछड़ि जाय। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। तब तकके लेल अहाँसभ देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। धन्यवाद।